ई जंगल झाड़ी तऽ हमरा निमने नहि लगैत रहै हवा। लवली, सुन ना। अहाँ कथी करै लिअ तऽ यै? अहीं से भेट अयली ग लवली। कहो ना समाचार केना है? हमर केहन रहत, हमर बड़ बढ़िया है। अहाँके कथी भेल ग? लवली, पिता गेल छियै? हम कला पिता, अहाँ कला ओतऽ नच्चे आर नहि छी। अपना काम से काम राखू ना। हंसै छी तऽ ई नहि बुझी कि हम अहाँके गोर पर गिरैली ग। ई तऽ अहाँके हमरा गोली ठोकि देब। मामा हो, मेहमान अयलो कनि, आब मुँह जे लगबैया। ए, कथी भेल? देखै नहि छह? के? हम नहीं चिन्ह सकलिए। के है? चाची है हमर। ए, इहे तोहर चाची हो? हाँ। की बात है? भैया, लवली के लिए आयल छियो, जाय नहीं देबहो? एक साल से कत छला बौआ हैं? एक साल से याद नहीं आबै छलो लवली के, से आइ लेवे लागी चलि एल हो? मुँह उठा के आयल। हाँ। अब हम तोरा जर झगड़ा नहीं कर आयल छियो, जाय दहो ओकरा। हे भागू ऐसा, अहाँ जरे हम कथी के जाय? हम बिसरल नहीं छी छोलनी डिब्बा के जे मारे छलिया, चैला लऽ के जे मारे छलिया, बढ़िया बढ़िया ठठेबै छलिया, जे हम अनसे लऽ के मारे छलिया। अभी के लिए लिए लागी। हाँ, आ ये मामा घर में रहै छै, आ शान से रहै छै, ई नहीं जते ऐसे। हाँ। हे हे, कहाँ कहियो हम मारली ग अहाँके? कैला हमरा आगि उठबै छी अहाँ? भागू ओतऽ सँ, कहाँ जरा नहीं मारे छलिए। देखो मामा हो, तू केहन हालत में हमरा रोड पर से उठा के लैला। हाँ तऽ नहीं, हमरा पूरा एक एक बात याद हबे। निकलो यहाँ से कि हाँ। धक्का मार के निकालू। आ ओते रामायण पोथी पलटा पलटा के हमरा भगिनी के नहीं पोल्हाओ, बुझले? हाँ। जाओ एठाम से। सुन न भगिनी। हाँ। तोरा एकटा बात पूछै छियौ, तोरा जाय के मन हो? नहीं मामा, हमरा कनको जाय के मन नहीं है। हमरा वो नशेरी भंगेरी सब बियाह करना मंजूर है, लेकिन एकरा जो जनाए नहीं, एकरा ले हम जाए ना तो फिर हमरा नरक में ही फेंक देत, फिर हमरा 10टा काम करत, ऊपर से 10 जूतो मारत। ए, से बात ने। चुप, आब हम ठाढ़ भेल छी ने, देखियो हम केहन एकरा इलाज करै छी। देख बहिन, हमरा भगिनी के एतबो मन नहीं है जाय के, आ तू जे हमरा दूरा पर आयल छे तो चल चाय पानी कनी बैठ के ठंडा उंडा ले, आराम आराम से हमरा दूरा पर से चल जा। हमर भगिनी एठाम से नहीं जतौ, से बात बुझ ले बौआ। ठीक है भैया, नहीं जा देबो तो न जेबी लवली अहाँ? नहीं जाए। तो अपना बारे में सोच लू। हम सोच रहे हैं, कथी सोचू? आप जाओ ना ऐसा। ठीक है। हाँ, ठीक है। एहन एहन के ने कनी देर और जे रहते ने तो एकरा हम भक्ति सिद्ध कर दितिए, बुझले ने? चल अंगना में भगिनी। सारी मोटर में 3-4 दिन भेलिए, 1500-1700 रुपया लागि गेलै। ई सारी मोटर न चली है कि अब कल में प्रॉब्लम है। अरे बा, हेलो। प्रणाम कुटुम, यौ कुटुम प्रणाम। हाँ हाँ, चिन्हल गेलै अपने हमरा? हैं? हेलो, ए अपने प्रधानमंत्री जी जे अपने के चिन्हू हम? मारब साले भागा की हम पहले आता पता भेजू के छे। चिन्हली कुटुम छे, ए घंटा के कुटुम। ओ कुटुम, यो ओना केला बजै छी यो? हमरा बुझाइया मजाक करे के आदत अपनहु के अभी तक नहीं गेला। यो हम बजै छी आगे कुटुम। अबे साले है, आ मुंह में ताला मारला जे छा से फटाफट कह दे कि हम फना बजै छी। ई सार हमरा कुटुम कुटाम कह के कहला आ जिस कहला कथी ए जुटल कुटुम हमरा टूटि गेल, ताहि दुआरे हमरा तू जिसकाबि रहल छै। सार मर्दबा के बेटा छै तऽ सही सही पता भेज के छै से। आहा हा हा, अपने गारि नहि पढ़ल जाओ यौ। हम थुमौना से बजै छी, थुमौना से, जे अपना सबके कुटुमैती के बात चलल रहै, हमहूँ बाजि रहल छी। ओ हो हो कुटुम, बहुते बड़का मिस भऽ गेलियो। हाँ जी, मिस भऽ गेलै। आ सुनल जाउ ने, मिस भऽ गेलै तऽ मिसे मिसमे हमरा अपने एक बेरी माफ कऽ देल जाउ यौ कुटुम जी, अपने के मिस के क्रिया है। आ नहि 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 नहि, कोनो बात। आ फोनमे एना मिस्टेक भइए जाइ छै। ओना हमहूँ कते आदमीके गाड़ी बात दऽ दैत रहै छी फोनमे, मिस्टेक नंबर सब अबै छी। तऽ सुनल जा ने, कहली हँ कि अपना सबके कुटुमैतीके बात तऽ कनिका गड़बड़ा गेल छलैए है ने, तऽ आब हम जे चाहै छी कि फेरसँ रिश्तेदारी अपना दुनू गोटेके बनै, से बात। जी ए कुटुम, अपने के दरवाजा पर गेली आ हम बेइज्जती बात भऽ गेली, लेकिन तैयो दोबारा अपने के फोन कैली नहीं कैली। एहि लागी नहीं कैली कि पीत खीस पर कोनो आदमी गलत बात कहि देल कि कुटुम के सूझबूझ होती तऽ अपने हमरा जानकारी करते, आ से अहाँ कहिए देलिए जी। अपने जखनती कभी तखनती विवाह करू। मंदिर में करब कि रोड पर करब कि पोखरी मुहार पर करब, जत करू। जी जी, ए हमरो उहे मन है। आ, नहि नहि, ठीके छै। जब अहूँके मन हेबे करे, हमरो मन हेबे करे, तऽ हम जाइ छी अखने पंडीजी लग आ पंडीजी से दिन तकबा लै छी, समय तकबा लै छी छेका छेकीके। जी जी जी, अखने जाइल जाओ पंडीजी लग। जी, होते होते रखल जाओ। जी, नमस्कार नमस्कार। अरे वाह रे, खुशी के ठिकाना नहीं। ई बात जे हमर बेटा सुनती तो बहुत छोरा के खुशी के ठिकाना न होते। सबसे पहले ई बात छोरे के हम कह दे छी कि फेनु रिश्ता के बात भगलू वही लड़की जोरे। सार अत्ते दिन हम कहे चले हमार बाबू हमरा लागे कुतो ने तो दिया, आ एते बलका थातिल हमार माय निकला तो ते बात हमार नहीं आता था था दे रहा तो थी दादी एगो गाँव था के पी दिया भाई बढ़िया से वही मोदी थे हम गर्दन थपैते गेलो बे आप हमार बाप भने विधवा भ देते तो भ देते हमरा नहीं आते तो। ए रूपचंद, तू जा हमारा तो नहीं बाजवा। ए बेटा रे, खुशी के बात है, तू कला कनी छे? तू दी तो बात तोरा ला दिलो तो हमरा ला दी तो बेटा। हमरा दिल बदल तू ना। रे छुरा निकल गेलो, छुरा निकल गेलो। बेटी वाला चलिए अपने से फोन कैले, कहै छी कि वही लड़की से शादी विवाह के बात करू आप पूरे वगैरह डिटेल में पता चल गेलै। नहीं बाऊ, तू हमरा थोते था पुतला बता पूरे दी बात। रे रूपचंद रे, तोरा ठकी नहीं छु, तोरा हमरा पर विश्वास ना हो? ना। देखी देखी, ई नंबर अभी आली ना फोन 5 से 7 मिनट पहले। देखी रे, वो अपने से चली फोन कहने वो उम्रे से बात। देखी ना, वा देखी ना। था तो मैं उहे नंबर साथ है। उहे नंबर ना है, तोरा से झूठ बजबू बेटा? ता तो लुप्तन मिल जाए। रूपचंद मर जाए, वही लड़की जोरे बात भ गेलो, लड़की के मामा से अपने से फोन कहने। आले दादा ले दादा। बड़ खुश है बेटा नहीं? बाबू, हम तो इतनी उठौली हमला हाथ थनी तेल दिया। सुन ले बेटा, ई गोर हाथ हमरा जे जति छै ना, ई बचा के राख, काम लगतो परिवार के जति है। परिवार तो हम दात। हाँ, जति आ जति आ है आ धिया पुता भ जेतो ना त हमरा लात लके मारी है। तैला तैला हम तोला लात तो मालबा, तू तो हमर थोड़ा थन बाप था। आ सुन ना बेटा, हमू बड़ खुश छी आ तू बड़ खुश छे। हमर तो ना ने हमर ती पाने हमर सुने लोटा ना, उहे अलबट्टा हसे का करे छे कथी कथी, आ फेनु कोई खबर कह देलकी त फेनु जैसे रिश्ता आ- टूट जेतै। आ बढ़िया से रहबै। तू अपन काम धंधा में लाग। हाँ। आ छेका से 2-3 दिन पे उम्हर से जे फोन आते ना, हाँ। तो तोरा हम कहबू तो बढ़िया से दाढ़ी मुछ कटा ली, हीरो बन जिए। अथे। जो अपन काम धंधा में जो, खुशी से रह, खुशी से। ए दाढ़ी ना लगा ले, हंसते हंसते तोरा हंसते हंसते चलि आबू छी चमकी के बीमारी। जेहने जे हमरा आइ मारि खियलकै यऽ, ओहि छाड़ाके केना हम खाय लागी दऽ दै छियै आ ओहि मर्दबा के तऽ यारो नहि देबै, छिपामे अगाड़ीमे धऽ कऽ सबके मुँहने राखि देबै भुखले। हम थोती थी। तऽ खुशी छै तऽ हम कथी करियै, नाचियौ? दे टेंशन तू देला लेते माय, तू नत बे बोले थेता पर नहीं ला। छेका रे रे, बाप के कहै लड़की देखा जाए लगे तऽ जाई नहीं हो आ छेका कहाँ दुन पड़ रही हो। आप तेला देती लड़ती देता बाबू। तऽ बिना लड़किया के बियाह भऽ जाइ तऽ खिस छै। लौबा जे थौली तो पहले थोड़े दिन फितबेल वही तौली तो फेल वही बिया ए। कथी रे, कथी कथी फेर वास्ते रे? रे बाज ना, कथी रे, बाज ना रे। जे थोली के फोटो थलो पथे रे बाबू ते मोबाइल में। हाँ। तू थन बाते। हाँ। ते थौली तो न फेलो हमर बिया फित। अरे वो लड़की जोरे फेरो फिक्स? ओ तो ते ताथी देव माई, तू तू गलती तो लेने थली ताने हमर बिया लता देने थली तू, अब फेलो तो तू अभी तू थोड़े तली है। ये मर्दवा फेरू ओहि लड़की वाला से ई बातचीत खास कैलक। अच्छा ठीक है, रह दही। दे माई, तू नहीं तू थे। रे बरखी चीज ना, दू तीन कोई के कहीं नहीं आगा, जो पार्टनर सबके कह दी है। ताथे फेसबुक पर पोस्ट कर दिला हमर ठेका पाला वाला है हम। हाँ, जो ना, जो ना। हम फिक्स भ गेली। हाँ, इहाँ फेसबुक पर पोस्ट कर दी जे काल हम मर जेबै। नहीं। उठतै। हम ई पोत क देबै कि हमर थेता पना वाला है, हम बूत भ देली। हाँ। आब थोड़ी तो हमरा पर नजर ने फेलू। हाँ हाँ, जो जो जो, जो पोस्ट कर ग। आय। जो आ दादी, दाई दी देते दिला, ताती देते दिला। हाँ, जो बाबा ना देते रे। दिला आय। जो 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 कर छा। तू थूथ रे। नहीं रे, जो ना रे, बड़ खुशी जाय छै मुंह दू तीन कोई के कहिया में। My they तिलौली पाइल ली है। हाँ हाँ, ई छौड़ा जे खुश सब बुझाइ तेना पानि खौले ही देह में, तेना एकर मन में खौले बात सब। ई फेरू केना रिश्ता जोड़ि लेलकै? ओहि लड़कीके तऽ ओते बढ़िआँसँ भड़का देने छलियै जे भड़को गेल रहै, लेकिन फेरो रिश्ता जोड़लकै तऽ जोड़लकै केना? अच्छा चल, ई मर्दबा पात पात चलतै तऽ हम फूले फूले चढ़बै, लेकिन एहि घरमे एकरा जुइत चलऽ नहि देबै कहियो, जब तक हम जिंदा रहबै तब तक।